रसीली दीदी, आगे अकेले घास कटै छी? केकरा जरे हम अकेले चलि आबै छी। हमरो कहतेन तऽ हम अइतियै। हम ककरो जरे आबै छी ने घास काटऽ तऽ हमर माय बड़ पिताइत रही, ओहि दुआरे हम अकेले चलि आबै छी। आइ गे, लेकिन तोरा बड़ दुख, तोहर सतबा माय कते दुख दै हो गे। उहे लुखियाइ तऽ ओकरा नहि कुछो कहै, तोरा कते दुख दै हो गे। दुख के बात नहीं है, जेहे नसीब में लिखायल रही ने से होबे करी है। अब हम कथी करी? हमरा नसीब में दुखे लिखायल है तऽ हम सुख के सपना नहीं देखै छी। हम में बड खुश छी। देखिए, तोहर मतारि भऽ कऽ ओते नहि मानी, आ हमर भौजाइ है से मतारि सन के मानी। गे, हमर अपन माय रहती ने तऽ हमरा एते विश्वास छलै कि हमरा मानतै। आब सतबा माय है तऽ कथी करबै, लेकिन बड़ मानी है हमरा माय। दिया जे कोई कही ही नहि तऽ हमरा बड़ दुख लगे। ओहि दुआरे जे मानी से हमर माय मानबे करी, दोसर कोई थोड़ा के ने कुछो कहती, हमर माये सब चीज करी। हँ, हमर भौजी जे समझाबैत रही से रसीली के कैला बात कहै छी, कैला दुख दै छियै, तऽ हम भौजियो के मारे गरी अबैत रही। देखी, ओ हमर घर के प्रॉब्लम है, तऽ तू सब कैला बजबै छै? हम अपन घर में अपने हम सब सलटिया लेबै। हो, छोड़ू बात सब, घास काट ने, हमहूँ काट आयल छी घास। गे सानो, तू एहि खेत में घास काट, हम ओने चलि जाइ छी काटऽ। गे दीदी, वो नानी बाज ने, दुनो कई कटबे ने तऽ हंसते खेलते बहुते घास भऽ जेतै। आ हमर माय देखते तऽ मंगने बेकार ने तूहू गारि सुनबी। तू काट ने, हम चलि जाइ छी। केहन ही ओकर मतारि, कते दुख दै से ओ हमरो ला नहि घास कटलकै। ओ खैर, कथी करतै, ओ अपने मारि खाय ला नहि कहलकै तोरा ला कटबो ने, हम काटि लै छी, ओ होतै ओन्नी काटऽ गेल। गे my, आदमी। अरे पढ़ियो रे, तोरा कहना चलू ओकरा ओए नहीं जाय ना। तू कथी चलि गेली? जहने अपने व्यस्त है तो दोसरो के बुझी छी। चोट लगे, नहीं मारना। अरे पढ़िबा, आज तक ला हम तोरा एको चाट नहीं छलू मार के, लेकिन आब मारबो। कहला कि तू दोसर ला खियाबे पियाबे छु, हम आ जाइ छी दोसर ला मार खाय। तब ओकरा से रिश्ता नाता टूटे गेल है। तोरा 75 बेर समझैलो नहीं जाता, तू गेलही अकेला। रसीली दीदी के दुख नहीं देखल जाय तू नहीं जाने छी, उ साउथिन का जनमल के हनी ओकर मातार। रुक ना, ये ना ना छोड़ा, आब वो अपन रंगदारी बर देखा देल के। आब देखी, आब हम ओकरा कथी करै छियै से। कुछो नहीं हो, तू तोरा बुते छोड़ दे। माय बड़ थुतुरी हो नहीं जो रसीली दीदी अभी नहीं चाहिए तो अपना दोनों जाके कथी करबी? क्यों केला छलिए, केला गेल छलिए, बता ना। नहीं मालूम छली। कहलियौ तू अपन सब कपड़ा ले निकल तू हॉस्टल के लगने तो भाग देबू सीधा। भैया सब केहन कल है, कते कते सूख जाए, सालो न लगल बनेला आ कते सूख जाए बेगर पानि के चलबे न करे है। ई सानिया जे है, ई एकटा काम धंधा नहि करे है, एते ते भाड़ा बर्तन छोड़ि छोड़ि दे। एकरा हवा पानि बाहर के नहि गेल है, बुझा रहल है तेहने एकर रंग रूप देखे के बुझाइ कलो पर केहन हवा बिहाड़ि सब चटे चटे लगे है पानि। भगवान, कते पत्ता लागि जाइ है कल सफे नहि करे। हमरा बेगर तऽ कोनो कामे नहि ओकरा देखाइ तऽ कथी करे? आब लगे तऽ हम कहबै तऽ बड मारि मारबै ओकरा। मारि लै छियै पहिले तते कल फेर सुखा जेतै। भौजी, चलि अयली? आ यै, अखनी गेलियै अहाँ घास ले, एतबे घास लगायल छै तखनी से यै। ये भौजी, आरो घास भैंसी के दऽ देलियै तऽ ओते कैला बजै छी? गई दैया गई, आ यै, के सिखा देतै उठे जुठे ला यै? अहाँ जे ओना बजबै तऽ हम बड़ चिकन से बाजब। ओकर छनर पर बेटी के हवा पानी लगल अहाँ के? हाँ, हवा पानी लग जाए, वहाँ रहतीन तऽ घासे नहीं लेतीन, ओना ऐंठ कऽ जे बजै छी। देखै छी अहाँ के रंग रूप, बड़ ऐठल जुठल होय हवा। आ घर के काम से अहाँ के करतै यै? कलेन काम कर धंधा एकोटा करने छै, जमेटा घर ना बाहरी के बर्तन एते ढेरी छोड़ देने छियै। हमर भाई अहाँ के बैठ कऽ खियाबऽ ला लायल ह, अहाँ नहीं कर सकै छियै? अहाँ के जते प्यार से रखै छी ना त सीधे प्यार से रखै छी चल कहाँ? जाइ छी सीधे। कथी प्यार से नहीं रखै छियै? नौकरनी बनेने छी अहाँ के हम? तऽ कथी घास ला जाइ छी, घर के धंधा करैत रहै छी, आइ निकलियै तही में अहाँ चमकै छी। अपना खेत पथार में जाय घास ला त नौकरनी रहै है? कनिका कहू ना हमरा पहिले, अही घर के काम करती, हम जाइत घास ला कहला कहली लट लट। हाँ, लट आब जाय। अहीं जायब, आब हम नहीं जायब। पठैबो न करब अहाँके। गेली अखनी, गेली अहाँ चौरी में, अखन त एलु घास लऽ के, देबै भैंसी के दऽ देली। हम जाइ छी अखनी देखै लए। गेले चौरी में नहि तऽ रसीली दीदी छलै, भेट गेल। कथी कहै छल रसीली? ओ अपन माय सब दिया कहऽ लगले तऽ ओही में लेट लागि गेलै बतियाइते बतियाइते। आ बर्बाद कहाँ करे लगली अहाँ? नहीं आय बुढ़िया दाय भऽ गेली अहाँ घर के। आये उ दीदी लगतै तऽ घास ला उहो गेल छलै घासे ला तऽ हमहूँ गेलियै घासे ला तऽ बतिया लेलियै तऽ कथी भऽ आ गेलै? छना टुटाली नहीं गेल छलै? नहि, ओ अकेले छलैया। तऽ कथी कहै छल रसीली? कुछो नहीं कहै छलै, ओ ओतबे बात कहलकै तऽ हम कहलियै तोहर माय के अनु से हमरो भौजी के गरियाबऽ लगी समझबी तऽ ओतबे बात सब। लू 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 बर बाजि लेली अहाँ, बर्तन माजि लू। आब अहाँ एली तऽ हम केला बर्तन माजू? ये गोर हाथ धोले बर्तन माजला, गोर हाथ धोले हम जाइ छी घर। आये हम बर्तन मजब? के मत हम बिछान कऽ के अबै छी। हम तऽ नहीं मजब। गे my, मतार के छाया तऽ हमरा पर से उतरि गेल, आ बापू के तू हमरा से दूर करै छे। एहन काम नहीं करना, हम कुछो नहीं करी छौ तोरा। तऽ बाप से दूर नहीं हुआ चाहे छे तऽ जतने कहै छी ओतने कर, बेसी नहीं फरफरो, बुझले कि ने? जा काम धंधा कर गा। चैली अभी अब हमरा बेटी जोरे सती आए लागी। वहु छौनी के एक दिन दुइये झापर मारबे कि ने कि ठीके कह देबी हम। भौजी, ये भौजी, ये नहीं छी घरे? गेटो है खुजले छोड़ के चलि गेल, कुत्ता बिलाई घुस के भात सब खा लेते। जतऽ जाइ है ततऽ सटले रह जाइ है। हमहूँ नहीं बहारबै, एते अंगना घर में लागल के बहारतै? हम तऽ छोड़ दै छियै, अती तऽ बहारती अपन। मुंह देख लेलियै। आइये अहाँ केला भन भनाइ छियै तऽ ये ओतऽ तक सुनाइ कन लोक के सीखै छियै अहाँ? आँय आइये कथी लोक के सीखै छियै अहाँ? लोक के बारे में केला बजै छी? छन्नरपुर वाली भरि गाँव जे गारि पढ़िय से हमरा दिया गारि पढ़े यै? तऽ अहाँ के नहीं पढ़े तऽ केकरा? झोत्ता पकड़ के उठा उठा बाजार में हमरा साई गारि बेटा पढ़तै के तऽ। गारि पढ़े तऽ बड़ चिकन लगी है। हमरा गारि पढ़तै नहि तऽ ओहि 100 दिन के अपने मरतै, हमरा केला मरत? अहाँ कैला केकरो निमन आ खराब कहै छियै? अहाँ सिखबै छियै हमरा? ओ रसीली के मारते तऽ नहीं कहतै गाम समाज में? तऽ कहतै कि नहीं कहतै? तऽ कैला कहै छियै? ओ अपना सबके गारि पढ़ी तऽ अहाँके बड़ चिकन लगी हबे। हमरा केन के गारि पड़तै? डर नहीं हमरा गारि पड़तै से। आ छोड़ू, आ कतऽ चलि गेल छलियै? देखू तऽ घर अंगना में कते लागल है। आ यहाँ बाहरे वाला नहीं छियै, खाली हमही काम करियै, अहाँ खाली खाइ बैठ के खैबै। आ भोरे उठलियै तऽ हमही बाहर ले भागू। ई बुझाय लुखिया के सीखै, लुखिया के सीखै किया नहीं गेलियै? हमरा नहीं मारू, दोसर सन के अहूँ नहीं बनू। मारै छी छनरपुर वाली के नहीं के पता है, घर में आगि लगा देत तेहनो नौटी नहीं से। एकटा ओकरा लुरि रहे आगि लगबै के, हमरा नहीं लुरि रहे यै। हमहूँ तेहने छी, हम छोड़ि देबै से हमरा जरे लगतै तऽ। अपना साई बेटी के छोड़बे नहीं करे, अहाँ के छोड़ देत, अहूँ के चीर देत, नहीं जाए ओकरा लग। आ के केकरा से कम है? आ के छोड़ देने फिरे है? अपना घर में उ धाक जमैते, हमरा तर नहीं कमा के नहीं खियाबे हमरा। तऽ अहाँ नहीं कहबै? खायब अपन साई के कथी ओकर अथी में सहब रहब यै हम। आ कथी सब भनसा बनेली? ओकरा सबके बात में नहीं रहू। गई दैया गई, अहाँ खैनो नहीं छी अखनी तक यै? हम अइलियै तऽ एहि समय देखलियै, घर में नहीं गेलियै। जा ने खाओ ना तऽ खैनो नहीं छी कैला यै? हम क्या नहीं गेली, हम अइलियै तऽ देखलियै अहाँ नहीं छलै अंगना में, अहाँ खा लेने छियै। कथी ओहि तिलबिखनी एकटा सुई के रखा होबे तऽ अपना ननद के झगड़ा करे है, दुनिया के मारे पीटे तऽ लटि गेल है कन। लू हम जाइ छी खाय, अहाँ चुपचाप के जाओ बात खाओ में गा। नहीं रहब। केहन भगले ना घर अंगना में एते मोट लागले, बाहर ले छी कनिका हम। ओ रे बा, ओ आदमी सबके एम्हर अभी तक ले नहीं देखै छियै, केना होतै? कतऽ जायब हम खोजऽ? अता पता तऽ हम चौरी के देने छियै। देखिए गाड़ी कनी। अरे हाँ। वो अभी तक नहीं आलू, अइबा के अता पता देले छलू। चलना गाड़ी होती इस समय बैठल कतौ, चलना। ए भूतलाइयो जाई केहन रास्ता है से, चल ओकरा देखी छी ओकरा। चल। हो पाव हो भाई हो, कतऽ चाहो? बा, कोन आदमी है, कोई देख लेतै तऽ कहती कि फेर देखी कोन गुंडा बारा से मिलके असगरुआ की करी। कितने देर हम पैरा तकिए, इहे चौरी के अता पता दऽ देल तऽ ओकरा समय पर आबऽ के चाही ना। हाँ हाँ चल एलियै। हे मर्दे, तोरा सबके तऽ होइ छै एते लेट भऽ गेल हो। तोरा सबके कहने छलियै समय पर आबे के, चौरी चाचर में लोक रहै छै, कोई जे देख लेतै तब तऽ हमर नाम बदनाम भऽ जायत। तू ही नहीं भेट छला हमरा सबके। हे हम बड़ी खन से तोरा पैरा तकै छियौ। ए, हम सब ओहि दने ओहि दने कतऽ कहाँ खोजलियै तब या देखलियै या। हे वो बात सब छोड़ा, बोला कथी ला बजैला? ए तोरी के ओते डांट के न बोला, हमरा कोनो न काम करबे के हार्ड काम, एके गो काम करबे के कि हमरा घर वाली के उठाबे के है। अते सिंपल बात, अभी 10,000 रुपया लगतो आ 5,000 अभी लगतो आ 5,000 उठेला के बाद दऽ दिया काम, लेकिन भऽ जेतै। हाँ तऽ। हाँ। तोरी के काम तो तू कहिए दा बुझला। ए उ काम हम सब करते रहे छी हमेशा। लेकिन हाँ ई बात तोरा ला ई 5000 रुपया भेलो, लेकिन हमर नाम नहीं आउट होबे के चाही आ सीधे हमरा घरवाली के उठा देबे के है। होते टेंशन नहीं ला। ओकरा से हम बहुते तंग आबि गेल छी। हाँ हाँ होते। ला निकल जा दोस्त निकल जा। जो जो मौगी जेहने तू हमरा बेटी के आ हमरा तू घर में परेशान केने छे आ हमरा घर के जे तू नर्क बना देने छे, देखी एहन गुंडा के भिड़ेलुआ सार तोरा एहन उठनाइ उठतौ, एहन उठनाइ उठनतौ कि सार पुलिस कथी पूरा ई जिला के पुलिस पीछा पड़ जेतौ तैयो न पता लगतौ।